कोनो भी एहन जगह नहि छै जे स्कूलमे आवासके, जे कॉलेजमे आवासके व्यवस्था करबेने हेथिन यूनिवर्सिटी। एकोटा कॉलेजमे छात्रावासके व्यवस्था नहि छै। जय मिथिला मिथिलावासी। तऽ जेनाकि अहाँ सब देख रहल छी, मालामे जतेक कोइ बैसल छथि, सब अपन अपन जीवनके परीक्षा दऽ रहल छथिन। आ ई परीक्षा एना छै जे हमर अहाँके लेल, अपन समाजके लेल, अपन मिथिलाके लेल, हमरा अहाँके जे शिक्षा व्यवस्था कुव्यवस्थित भऽ गेल हन, ओ कुव्यवस्थितके व्यवस्थित करैके लेल। आ संगे संगे अहाँ सबके बताबी, जखन हम छी एल एन एम यू मे, Mithila student union M S U के द्वारा अनिश्चितकालीन आमरण अनशन जे राखल गेल हन 11 सूत्री मांग के लऽ कऽ, और हम सबसे पहिले वार्ता करै छी विश्वविद्यालय अध्यक्ष अनीश चौधरी जी से। तऽ किया अहाँ सब बैसल छियै अनशन पर? देखियौ, जेना अहाँके मालूम है जे मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार 10 साल से मिथिला विश्वविद्यालय में संघर्ष करे के काज केलकै है। यह क्रम में जहन मिथिला विश्वविद्यालय में 42 साल से छात्र संघ के चुनाव जहन बंद रहे, तो यह मिथिला स्टूडेंट यूनियन 42 साल के बाद 2017 में छात्र संघ के चुनाव चालू करावे के काज केने रहे। लेकिन अतः के शासन, प्रशासन, जनप्रतिनिधि ई नहीं चाहे छै जे के पढ़ल लिखल नौजवान राजनीति में आवे और एतऽ के पढ़ल लिखल नौजवान अपन क्षेत्र के, अपन पंचायत के, अपन विधानसभा के नेतृत्व करे, जाहि के कारण एतऽ साजिश के कारण, साजिश के तहत 5-6 साल से 2020 से लगातार छात्र संघ के चुनाव बंद कऽ देल गेलैए। और हम सब 6 साल से मांग कऽ रहल छियै जे मिथिला विश्वविद्यालय में छात्र संघ के चुनाव चालू कयल जाय। लेकिन पता नहीं एतऽ के कुलपति महोदय कोन नींद में सुतल छै, केहन नींद में सुतल छै जे एतऽ के हमर सबके जे बात नहीं मान रहल छै। और एहि बेर हम सब हम पूरा ठानि लेने छियै, हमर पांचों अनशनकारी पूरा ठानि लेने छै, जब तक छात्र संघ चुनाव के डेट प्रकाशित नहि हेतै, तब तक हमर सबके अनशन टूटतै नहि। मिथिला विश्वविद्यालय के केंद्रीय विश्वविद्यालय के सेहो अहाँ सब मांग करै छियै, एहिसँ तऽ ई यूनिवर्सिटीए वाला सबके फायदा छनि, तखन किया ने मांग पूरा करै छै? देखियौ, पटना विश्वविद्यालय के, पटना विश्वविद्यालय में 10-15 हजार बच्चा छै। ओतऽ के छात्र नेता कहै छै जे हमरा मिथिला विश्वविद्यालय, जे हमरा पटना विश्वविद्यालय के केंद्रीय विश्वविद्यालय के दर्जा दऽ दे। आ एतऽ तऽ भाई ई मिथिला विश्वविद्यालय में हरेक सेशन में 5 लाख छात्र छात्रा नामांकन करवाबै छै। प्रत्येक साल 5 लाख छात्र छात्रा एतऽ से पास आउट भऽ कऽ जाइ छै कोनो अदर विश्वविद्यालय में। बात आबै छै केंद्रीय विश्वविद्यालय के, तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार 2015 से केंद्रीय विश्वविद्यालय के मांग कऽ रहल छै। अहाँ कहलियै जे ई मांग विश्वविद्यालय किया नहि कऽ रहल छै? हम सब मांग करै छियै जे हमर मांग जे केंद्रीय विश्वविद्यालय के छै, ओ विश्वविद्यालय के हाथ में नहि छै, ओ राजभवन के हमर सबके मांग के फॉरवर्ड कयल जाय। लेकिन विश्वविद्यालय प्रशासन नहि कऽ रहल छै। आगामी 21 नवंबर के एहि विश्वविद्यालय परिसर में राज्यपाल सेहो आबि रहल छै और हम सब एनाही अपन मांग के लऽ कऽ अडिग रहबै आ बैठल रहबै। तऽ जेनाकि देखै छी, किछु दिन पहिले सेहो एकटा धरना प्रदर्शन एक दिवसीय भेल छलै। बहुत रास छात्र सबके संगे अहाँ सब यूनिवर्सिटी आयल छलियै। ओहिमे की आश्वासन देने छलथि आ ओतेक बड़का आंदोलन के बाद एहन अनशन के नौबत किया एलै? देखियौ, 30 जुलाई के हम सब मिथिला विश्वविद्यालय में हजारों के जनसंख्या में आंदोलन केने रहिए। गांव गांव से छात्र नौजवान के जगा कऽ विश्वविद्यालय अनने रहिए, अपन अधिकार के प्रति जगावे के काज केने रहिए। लेकिन ओतऽ हमरा सबके विश्वविद्यालय प्रशासन आश्वासन देने रहे जे अहाँके जतेक भी मांग यऽ, सारा मांग हम अहाँके एक महीना के अंदर में पूरा कऽ देब। लेकिन हमरा सबके जे आश्वासन देला, ओ हमरा सबके मूर्ख बना देला। एहि बेर हम सब मूर्ख बने वाला नहीं छियै। और छात्र संघ चुनाव ओ कहने रहे जे नवंबर में हम करबायब। नवंबर में कोनो शुरुआत नहीं देखलिए छात्र संघ चुनाव के। ताहि के लऽ कऽ हम सब मिथिला विश्वविद्यालय में मिथिला विश्वविद्यालय में छात्र संघ चुनाव के लऽ कऽ अनिश्चितकालीन भूख हड़ताल पर बैसल छियै, विभिन्न 11 गो मांग के लऽ। बहुत बहुत धन्यवाद। हमरा संगे एकटा और साथी छथि, नारायण मिश्रा जी। तऽ की उद्देश्य छै आ की अखन तक अहाँ सबके कोनो तरह के प्रशासन के द्वारा, शासन प्रशासन के द्वारा कोनो तरह के आश्वासन भेटल हँ? देखियौ, हमर सबके आजुक द्वितीय दिन जे छै से हमर सबके अनशन के अछि। हमर पांचो अनशनकारी साथी अनशन पर बैसल अछि। मांग वएह मांग छै जे मांग के लऽ के पिछला 5 साल 7 साल से हम अनशन करै छियै, अहाँके आंदोलन करै छियै, विश्वविद्यालय प्रशासन के जगबै के काज करै छियै, लेकिन विश्वविद्यालय प्रशासन कान में उंगली लऽ के सुतल छै, जागि नहि रहल छै। ताहि माध्यम एखन हम गांधीवादी तरीका से एखन अनशन पर बैसल छियै। एक संवेदित अहाँके संकेत दऽ रहल छियै जे आइ हमर अनशन चलि रहल यऽ। यदि हमर मांग पर 11 सूत्रीय मांग यऽ, तमाम मांग पर यदि पहल नहीं हेतै, 21 तारीख के महामान्य राज्यपाल जी के आवागमन भऽ रहल छै, हुनका काला झंडा देखबै के काज करबै। परिणाम तऽ देखते छियै, विश्वविद्यालय प्रशासन बार बार आबि के हमरा हमरा सबके धमकाबै के काज करै छै। सोशल सएह सुनलहुँ हँ, सोशल मीडिया पर पोस्ट देखने छलहुँ जे विश्वविद्यालय प्रशासन अहाँ सबके आबि कऽ धमकी दै छथि, उठि जाउ नहि तऽ गिरफ्तार कऽ लेब। देखियौ, ई बात में कतेक सच्चाई छै? निश्चित रूप से ई बात में सच्चाई अहाँके तऽ साक्ष्य के प्रमाण के जरूरत पड़ै छै। अहाँके सामने साक्ष्य छल, अहूँ देखने हेबै, एहिमे कोनो साक्ष्य के प्रमाण के जरूरत नहि पड़ै छै। आबि के ओ सब एकटा एक तरफा जे छै से हुनका वाइस चांसलर के द्वारा संकेत देल गेलै, अहाँ सब उठि कऽ चलि जाउ, अन्यथा अहाँ सबके तऽ बलपूर्वक उठा देल जायत। लेकिन हमसब मिथिला स्टूडेंट यूनियन के सेनानी छियै, डटल छियै, अटल छियै। केंद्रीय विश्वविद्यालय के दर्जा नहि मिल रहल छै यौ। दरभंगा के एकमात्र गोपालजी ठाकुर सांसद छथिन भारतीय जनता पार्टी के, द्वितीय कार्यकाल हुनकर चलि रहल छनि। आइ तक सदन में नहीं बदले, 10 के 10, 9 के 9 सीट मिथिला क्षेत्र जिता के दऽ दै छै, लेकिन आइयो ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय केंद्रीय विश्वविद्यालय के दर्जा पाबै के लेल तरसि रहल छै। आइ तक विधानसभा लोकसभा में नहि बाजि रहल छै। दुर्दशा छै एतुका छात्र के, दुर्दशा छै ई अहाँके क्षेत्र के दुर्दशा छै। किया नहि मिल पाबै छै सत्र नियमित, किया नहि भऽ पाबै छै? आइ तक प्रश्न केलकै ये कैबिनेट टीम के सदस्य छियै गोपालजी ठाकुर, आइ तक प्रश्न नहि केलकै। ई दुर्दशा छै, एतुका आदमी बाजि नहि पाबै छै, लेकिन मिथिला स्टूडेंट यूनियन निरंतर बाजैत रहलैए। सदन किनको है, सड़क हमर छियै, तऽ हमसब निरंतर संघर्ष करैत रहब और हमसब एतऽ बैसल छी। कहल जाइ छै ने, एगो सुनने हेबै, जब रंठाना संग्राम का फिर काहे विश्राम, पीछे मुड़कर जो ना देखे वीर उसी का नाम। तऽ हमसब आइ बैसल छियै, पीछा की हेतै, चाहे वो पुलिस प्रशासन तंत्र होय, चाहे विश्वविद्यालय प्रशासन तंत्र होय, हम सब पीछा नहीं देखबै, आगा देखै छियै। ए आगा हमरा एकमात्र देखाइए, यदि हमर मांग पूरा नहीं हेतै, 21 तारीख के हम सब महामहिम राज्यपाल के विरोध करे के लेल तैयार छी। बहुत बहुत धन्यवाद। और जेना कि अहाँ सब देखै छी तऽ हम एल एन एम यू में मिथिला स्टूडेंट यूनियन, ई वएह मिथिला स्टूडेंट यूनियन छै जे सड़क पर स्वास्थ्य, शिक्षा और अपन मिथिला के छोट से छोट मुद्दा के लऽ के आवाज उठबै छै, संघर्ष करै छथि, अनशन करै छथि, आंदोलन करै छथि। और हमर अहाँके दुर्भाग्य के बात अछि जे दरभंगा के महाराज के द्वारा पूरा भारत में शिक्षा प्रसारित कयल जाइ छल। भारत के कोनो एहन यूनिवर्सिटी नहि छै जाहिमे दरभंगा महाराज योगदान नहि देने हेथिन। ओ दरभंगा महाराज के घर में, ओ दरभंगा महाराज के अंगना में एल एन एम यू चलैया और एल एन एम यू में एहन तरह के कुव्यवस्था छै। 3 साल के डिग्री 5 साल 6 साल में देल जाइ छै। नामांकन के नाम पर हजारक हजार रुपया टानल जाइ छै। एकोटा नीक कॉलेज में पीजी के पढ़ाई नहि होइ छै। कोनो भी एहन जगह नहि छै जे स्कूल में आवास के, जे कॉलेज में आवास के व्यवस्था करबेने हेथिन यूनिवर्सिटी, एकोटा कॉलेज में छात्रावास के व्यवस्था नहि छै। चापाकल के नीक पेयजल के व्यवस्था नहि छै, शौचालय के व्यवस्था नहि छै। आ ई वएह जगह छी L N M U, Lalit Narayan Mithila university, जकरा मिथिला के सहृदय स्थली दरभंगा मानल जाइ छै, दरभंगा महाराज से जोड़ल जाइ छै। ई वएह दरभंगा छी जतऽ 17 17 टा चीनी मिल होइ छलै, जे मिथिला उद्योग के नाम से प्रचलित छलै, जे मिथिला में मंडल मिश्र सनक, अयाची मिश्र सनक विद्वान सब उत्पत्ति भेल छलै, विद्यापति सब उत्पत्ति भेल छलै। ओहि मिथिला में अखन विद्यालय के लेल विद्यार्थी सबके अनशन करऽ पड़ै छै। हम अहाँ सबके अनशनकारी के सेहो 2 लाइन संवाद सुनबै छी। हुनकर सबके होश आवास पिछला 48 घंटा अन्न जल त्यागला भऽ गेलै, तऽ ज्यादा समय नहि लेब, लेकिन अनशनकारी के मुँह जरूर देखायब। आ संगे संगे वीडियो देखै वाला अहाँ सबसँ आग्रह, अगर अहाँ विद्यार्थी छी, अगर अहाँ मिथिलावासी छी, अगर अहाँ भारतीय छी, अगर अहाँ कहियो पढ़ने छी या अहाँके बाल बच्चा पढ़ैया, तऽ सोचियौ शिक्षा के ई व्यवस्था अछि। एल एन एम यू 8 लाख विद्यार्थी के लेल एकटा यूनिवर्सिटी अछि, 4टा जिला में एकटा यूनिवर्सिटी अछि। सोचनीय विषय छै, जगबाक चाही। बहुत बहुत हिनकर सबके धन्यवाद। आउ हम अनशनकारी से शुरुआत करै छी। कुंदन भारती जी छथि एल एन जे कॉलेज के, तऽ की कहऽ चाहै छियनि कुंदन जी? एक लाइन में बस, ज्यादा समय नहीं लेब। अहाँ एक लाइन में की कहऽ चाहै छियै शासन प्रशासन के? देखियौ, हमसब अभी दू दिन से बैठल छियै। महोदय बड़ा वार्ता करै लए नहि एलखिन आ धमकी दऽ रहल छथिन। एक लाइन के उत्तर सुनियो, अनशनकारी सब वार्ता करै लए नहि अबै छथिन वीसी, आ संगे संगे धमकी दै छथिन, गोली मारै के धमकी दै छियै। जे अन्न जल त्याग के जे परिवार के छोड़ि के मरै लेल ओ अपने तट पर छै, ओकरा अहाँ की मारबै? अहाँ की मारबै? ओ तऽ स्वयं अन्न जल त्याग के मरै लए बैसल छै, तऽ धमकी नहि दियौ। की कहऽ चाहै छियै अहाँ? चाहबै हम डी महोदय से, जब तक अहाँ कोनो पहल नहि करबै तब तक हमसब ओतऽसँ उठैवला नहि छी। अहाँ जे चैम्बरमे सँ आवाज दऽ रहल छियै से सब ठीक नहि यऽ। हमसब डरऽवला नहि छी। मांग मांग पूरा बहने बगैर मरि जेबै, लेकिन उठबै नहि। ई दृढ़ता और ई निश्चय छियै मिथिला स्टूडेंट यूनियन के। कान खोल के सुनब वीसी महोदय, अहाँके दलाल सबके आब कमीशन खोरी बंद होय वाला अछि। एल एन एम यू में बड्ड दिन शांति से जीवन बितलै। की कहऽ चाहै छियै? हम यही कहना चाहेंगे कि हमारी मांग पूरी की जाए। चूहे के नहीं तो बोलने से कुछ नहीं होगा। कोनो अपन घर बनबै लए नहि, अपन बाल बच्चा के विवाह करबै लए किछो नहि मांगै छै। ई 11 जे मांग छी ने, से अहाँके काज छी। ई मांग उत्पन्ने नहि हेबाक चाही, शर्म हेबाक चाही अहाँके। वीसी छियै, अहाँके अंडरमे यूनिवर्सिटी से जुड़ल हरेक कॉलेज अइ, लेकिन अहाँ सबके अपन कॉलेज के विद्यार्थी अंजल त्याग के बैसल अछि। बात अछि, जाहि दिन अपन बेटा बैसल रहिती तब ने। करोड़क करोड़ कमीशन से दलाली सब अछि, तकरा सबके की देखबै अहाँ सब? लेकिन वास्तविकता से कतबो भागबै तऽ वास्तविकता अहाँके पाछू छोड़त नहि। तऽ की कहै छियै भाय? वीसी महोदय, अगर अनशनकारी के किछो भेल तऽ पूरा दरभंगा में ईट से ईट बजा देब, दरभंगा के जमीन से उठा देब। ई बात अहाँ याद रखबै। आ नहि हैत तऽ सोशल मीडिया पर जाके एमएसयू के पुरना इतिहास चेक कऽ लेबै। की कहै छियै भाई साहब? हमसब अपन अपन धरना पर बैठल छियै। हमसब वीसी महोदय से ये करबै कि हमरा सबके जे मांग छै पूरा करऽ। जब तक मांग पूरा नहि, तब तक हमसब एहिठाम से हटऽ वाला नहि। मरि जेबै लेकिन मांग नहि छोड़बै। आर हम एना किया बजै छी? बहुत आदमी कहैत हवे जे अहाँ मीडिया भऽ के एना किया बजै छियै। तऽ मीडिया से पहिले ई मिथिला के हम सपूत छियै आ ई लोल बोल एमएसयू के टेम छियै। ताहि दुआरे मिथिला के लेल किछो कऽ सकै छियै, किछो करै से गुजरि सकै छियै। तऽ हकीकत अछि, अहाँके कमजोरी अछि, अहाँके गलती अछि, ओ गलतीके सुधारैके ई पाँचो आदमी अनजल त्यागके मौका दै छै, तऽ आब की चाही? अहाँ सब तऽ विद्यार्थीके जीवन बर्बाद कऽ दै छियै। 2000 4000के मांग करै छियै, तखन जाके रिजल्ट सही करै छियै। लेकिन ई समाजके लेल आयल छथिन, निश्चय दृढ़ छै। एकेटा गप कह, मिथिलाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अरे जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजकुलपति मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद। छात्र एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। भ्रष्टाचारी नहि टिकत। या तऽ सुधरि जाउ, नहि तऽ हमसब एहिना सुधारै के लेल तैयारे छी। राज्यपाल महोदय जी एबे करै छथि तऽ सबटा पोल खुलत। सोचबै मिथिलावासी, वीडियो के आगू बढ़ा देबै, खर्चा नहि लागत अहाँ सबके। जय मिथिला।